सपनाक जहाँ धरि परिभाषाक बात अछि तऽ नींदके अनुभव सबके सपना कहल जाइत अछि। नींदमे आवाज, अनुभव, चित्र, भावना ई सब सपनामे सँ अबैत अछि। मुदा आइ हमसब ई सपनाक बात नहि केलहुँ अछि। सपना ई होइतो नहि अछि। सपना मने होइत अछि जे अहाँ रातिमे सुतऽ कालमे नहि, जे सपना सुतऽ नहि दैत अछि, जे एकटा लक्ष्य लऽ कऽ आगाँ बढ़ल अछि आ ओहिके जे सपना देखने अछि ओकरे हमसब सपना कहै छी। हमसब मने संसारके जतेक मोटिवेशनल व्यक्ति सब छथि वएह कहै छथि। आइ जँ जे व्यक्ति ऊँचाइ पर पहुँचल छथि ओकर पाछू हुनकर लक्ष्य, हुनकर सपना अछि। तऽ एहि पर हमरो अहाँके सोचबाक जरूरी अछि। आइके युवा पीढ़ीके सोचबाक जरूरी अछि आ एहन सपना देखबाक जरूरी अछि। ओ नींद कालके नहि भऽ सकैत अछि। जे पुनः फेर कहि दी जे सुतऽ नहि दै ओ सपना, ओहिके लेल दिन राति एक करैत रहू, ताहि पर काज करऽके आवश्यकता अछि।